महीना हमको हुआ नहीं पंजाब गया से भाई के हमको माँ से बोलम बोला कर लिया। तो भाई के हमको माँ भाई के फोन पर गप किया। आपको भाई के परिवार भाई के खूब बदमाश है, हमरा से भाई के मुंह लगा लिया। तो भाई के क्या किया अपना भाई के भाग गया। अब भाग गया तो भाई के हम घर थोड़े जाएंगे, जाएंगे तो पहले भाई के ससुराल, तो पूछेंगे ससुर जी के, अपना बेटी के समझाइए इतना बदमाश है से भाई के हमरा मांगो से भाई के रगड़ कर लेता है, हमरो से मुंह लगा लेता है, इतना से हद से फाजू। नहीं तो भाई के समझाइए अपना बेटी के, और नहीं समझाइएगा नहीं तो भाई के तलाक हम दे देंगे, दूसरा हम शादी कर लेंगे बस सही, मगर एहन का हम नहीं रख सकते हैं। एहन मुंह बदमाश का हम रख के क्या करेंगे? हमको माँ के इज्जत ही नहीं देगा तो भाई के हम रख के क्या करेंगे? ये पूछता है हम बड़ 64 हैं, ओकरा से 64 हम अपने हैं, ओकरा कारण भाई के हम भागे भागे भाई के हमको माँ फोन किया तो भाई के भागे भागे भाई के तुरंत आए हैं। पूरा नहीं रस ससुरा हो, हमरा नहीं रस ससुरा का पार जड़ गेल, गौना का सारा धुआ पंजाब चल गेल, गौना का हमर राजा जी पंजाब चल गेल। अब पंजाब चल गेल खुनू आय, हम ओनाहिते रहि गेलहुँ, ओनाहिते रहि गेलहुँ परती परात। मन होइ चल से जरे 6 महीना छरहारा खेलतहुँ, लेकिन 6 महीना की खेलत, 1.5 महीना ठीक से नहि बियाह के पूरे देलकै, 1.5 महीना नहि। आ हमरा सास आ ससुर साथे तऽ पटै नहि यऽ, पटै नहि यऽ। सास हमर त्याँ नहि निमझनिया, कोनो कोनो बात बाजि दैया, हमरा तऽ झड़क बारैया, आ ओकरा बात पर हम झगड़ा झाँटी कऽ कऽ अपना नैहरा चलि एलहुँ, नैहरा चलि एलहुँ। अरे बापे के चूल्ही निपबै निपबै अपन जहिया तक निपैके हैत तहिया तक, अपन जहिया हमर राजा जी एथुन पंजाब से तहिया जेबै। की करब, एको बेर फोनो नहि करै। फुचकी हाँ बाबू गे गे एते साँझ के जे चूल्हा निपै छै तऽ कखनी खाना पीना बनेबै? आइ भूख लागि गेल, चाहलियै किछु नाश्ता पानी बना दीतै, कनि चूरे तूरे भूजि दीतै। बाबू हो, हाँ एगो बात तोरा कहिया। कोन बात? कोन बात कह? तोरे जे नेमनमा फोनो नहि करै, कंजैया से पंजाब गेलै तहिया से फोनो नहि करै। ये कथी ले बेर बेर ओहि नेमनमा के बात तू लबै छ घोरि कऽ? आँय ओकरा रहे दी जेना मन है तेना। आँय एक तऽ तोहर सास दुख देलकौ जे तऽ तू आके बसल जा कऽ, आ ओहि नेमनमा कनिको लाज धाक है, कनिको बेस शरम है? आँय जे अपना लोक के खोजतै कि फोन करतै। पता नहीं कोन काम करै छथुन नहि करै छथुन, कम से कम दिन के नहीं फोन करे तऽ रातिओ के तऽ फोन करब। तू चिंता नहीं कर, ये तो तू भूख मरै छ गे। आँय अतः तोर बपैया जिंदा हौ क, जे होतै से तोरा हम खुएबौ, ओते हमरा काबू है क, ओते हमरा भगवान देने है क, चिंता फिक्र नहीं कर। नहीं हो बाबू, हमरा मन छनगैत रहैया, ई नहि होय कि मर्दाबा दोसर छौरी मौगी दिस ताकै लगै आ हमरा छोड़ि दे जिंदगी भरि नैहरे में। गे गे केना बाप छौरी मौगी रखतै गे? आँय हमरा बेटी के किस्मत जारि के ओ छौरी मौगी रखतै, ओकरा तऽ 3 छड़ के भीतर में ढुका देबै हम। तू चिंता किया करै छ गे? बाबू चिंता कोना नहि करिए, कोना नहि करिए, तू तऽ जानते छ बियाह कऽ कऽ सासुर गेलहुँ, 1.5 महीना ठीक से नहि टिकलहुँ, आ सएह छोड़ि कऽ चलि गेल ओ अपना my बाप पर, आ ओकर my बाप हमरा झगड़ा झाँटी कऽ कऽ बेला देलक। कोना नहि चिंता करू हो। किया नहि कहियो ओकरा my के? आँय जे हम कोना जे हम समाज के बेटा बेटी छी का? आँय अखनो हमर बाप जिंदा है। की एतऽ आबि के भाषण दै छै, एतऽ आबि के देखियौ देखा बाबू ए पथी तहाँ हाँ के शरम विचार नहीं हो जाए यहाँ के। हमरा कथी के शरम है? बेलज्जा अहाँ के बेटी के नहीं जाए यो कोना छी के जाए यो राजा जी यो कथी लगा भागा छी के बाग जमाबै छी हमरा my से क्या रगड़ के? हाँ मैं से पूछलिए नहीं किया हमरा मार पीट के बेला। हमरा से बात करू, हमरा से मुंह लगे ना। कथी मुँह लगेलिए, कथी मुँह लगेलिए? कथी? एक राति साँझ के बाबू लोहिया नहीं मीच देलिए ते के खातिर हमरा 10 गो गारि देलक। रे लोहिया त कखनो मर जेतै। कखनो केना अधन चढ़ा देतै तब मरतै लोहिया। रे अपन घर के काम है कखनो कऽ लेतै। अइले तमसा कोन जरूरी छलै? आ यहाँ के मैं जे हेन गारि पड़लक हमरा बेटी के। तब हमरा फोन केलक तब हम एलियै गारि। आयो एकरा मैं नहीं तै दुआरे यहाँ के मैं जे है एतऽ गारि पड़लक है। गलती नहि दै छै गारि। अखनो के बाप जिंदा है। तो रखियो अहाँ अपना बेटी के, हम नहीं राखब। रखियो। रखबै हम। हाँ तो राखू। भूख मरे बेटी, भूख मरे है। भूख मरे किछु मरे। ओ सब भगवान हमरा देने है। रे रे टुनकी वाला तो मैया के बात पर उड़ै छै। हमरा की है? हमरा मैया बाप के बात पर उड़ै छै। खाली तो हम बाप हमरा चल चल के मार मारलक ते ते से खाली बाप के। हां अनेरे मारै छै अनेरे। तू दाल के पीटी हमरा बेटी के उखाड़ देलक हन अहाँ के मैं। ओ मारने हेतै तो मरलकै। तो ककरो बाबू 10 थापर मार त यहाँ मैं के डरतियै ना। हम त चले पंजाब ले। हम फोन पर डरतियै, फोन पर ध्यान का तू क्या केली हैं? तोहन भाई तो फोन केलक तबे आलू। हां आलू। हां रे सास के मुंह ठोर नहीं रहतै, बजा के मुंह न दे हम कम से कम बोल भरन देबै नै हो। हमरा फोन के त नहीं एना ना हमरा कहिया मां। ए छोड़ी के तो हमरा का फोन केलकै? तू फोन केलही जे एना दी जाय का फोन लगेलिए। या बोगिया कत मोबाइल रख देने रहे से नहीं जाए। स्टाफ एगो उठेने चले। हां कल के नहीं है अभी। बुझता बेटा हमर बेटी फोन केन छले? काम पर हेबै ते ने उठेने हेबै। ता घुमा के फोन के लिए अखनी जे यहाँ तमसा कहलिए तो पहले बात के बुझियो समझियो तकर बाद कोनो बात उठाबियो। अखनी लगलिए हुरपे के हमरा बेटी के। बेटी तो बदल और के काट दितिया का फेर की कर गिरमान हाथ करू, गिरमान हाथ अहाँ धरू। अहाँ समझा दे बेटी के। बतिया रे या हमरा बेटी के दे दे। आय नहीं दबा रखना हमरा सामने में हमरा स्या के दबा रहे छै। हमरा मन में दुखी हो ये ये तोरा चलते हम बाम कसने छी नहीं त स्या के 3 छोड़ के भीतर में ढुका देबो। हां ओहो के दो दी तू 3 को छोड़ के भीतर मना ले छी अपना स्या के अपने। ओहो के दो दी तू। आओ बेटिया के चलते हम छोड़ दै छी। आओ ना घरे में आओ ना नहीं त हम जाई मोर मेहमान छी अहाँ जे मन से हम कह देब। आओ अयो हमरा सब की नाराजगी है से फोन तो नहीं के बात नहीं छै। हम कहितियै मर मां के गारि देले ओइ द्वारा हमरा आइलियै। मां की बिगाड़ हमरा कहिती तू मां गारि देलक तो। अब आए कहियो 10टा बात जे हमरा हम अहाँ के कहब त अहाँ त जरूर उल्टा के हमरा एगो बात हम बुझै छियै। एगो बात दूगो बात कहने हेबै तै दुआरे हमरा 10टा गरियेलक दादा पुरखा के सारा से उकट देलक। आ तो भाई के लिए तो ककर नाम गिरलै? अहाँ के गिरलै कि हमर गिरलै? अकेले भेलियै अपन टेंशन लग गेलियै तो की करतियै? की करतू मारि खैतहुँ अहाँ बाबू से? मारै छै अथी छै अनेरे। अहाँके बाबू हमरा मारै छल चारि जोड़ के उंगरा उंगरा मारलक। हमरा फोन के अहाँके एक अथी माये दिन दोसरो दिन नहि उठैतियै फोन। कथी दोसरा दिन? अहाँ फोन केलियै घुमाइयो के एको बेर जे हमर कनिया किया फोन केने? हमरा तऽ माँ फोन केने छै तें हमरा पता चलल एना भेलै रग। नून तून पढ़ेने हो ना तोरा मैं नून तून पढ़ा के खुआ देने। माँ जन्म देने छै तऽ माँ के बात मानबे नहि करना। माँ जन्म देने छै आ बहु कुछो नहि। बहु तऽ बादक गप छै, पहिले माँ छै तब बहु छै। रह माइये के साथे रह, अब नहीं जा तब तोरा रहू तऽ हमरा ओहिसँ किया हमहूँ जाइ। हमरा किया हम दोसरो शादी कऽ लेबै। ना दोसर शादी कऽ के अपन तऽ घर बसा लेबै लेकिन हमर तऽ घर उजड़ि जेतै ना। तऽ अहाँ करबै बदमाशी तऽ की करियै? तऽ अहाँके आरती देखाउ तऽ हम बड बदमाश नहि, हम बड बदमाश नहि। मैं के समझलियै एको बेर? माँ के तऽ हम खूब समझलियै, नहि समझलियै से नहि। रहू तब माइये जरे रहू अहाँ, हमरा तऽ नहि कोनो मतलब यऽ तऽ अहाँ जाउ। नहि जेबै तऽ अब हम नहि जाउ। हाँ जाउ। किया एते बात कहू कहलकै आय नम नम तारि चलौ सालो भरि ने बियाह के भेल आ तब हमरा एते बात सुना देलहुँ अहाँ। आय चलू जाउ जे भऽ अहाँ। गेलै से भऽ गेलै। चलू नहि हम नहि बाजब आब। नहि बाजत हमर मम्मी आब, हम बजलियै बहुते। चलू ने चलू ने ए जाउ ने तऽ अपन जाउ ने। चलू चलू चलू। आबिते आबिते गोस्सा पर- हमरा उड़ियाटि देलहुँ हम चालहुँ तऽ गोस्सा पर लोक किछो कऽ दै छै तऽ गोस्सा हम ककरा पर झाड़बै? अहाँ पर नहि झाड़बै तऽ झाड़बै ककरा पर? दोसर पर। सोचलू से हमर आयल पंजाब से भरि मन मिलती तो गला आ से गलो ने मिले देलहुँ, उड़ियाटि के भगा देलहुँ। चल चल। कतऽ चलू? हमरा तो चलू, ओतऽ नहि रहैके छै। ओतऽ नहि रहबै? बाबू जाय देतै तब ने। जाइए देतै, पूछै छियै। पूछियौ, चलू चलू आओ पूछियौ एक बेर हमरा बाबूके। दाय। हाँ बाबू। की विचार केलकै नमहर? आँय लऽ जेबै। लऽ जेबै? हाँ लऽ जेबै तऽ फेर सोचि समझ कऽ लऽ जइयौ, ई नहि कि जाय अहाँके माय झगड़ा करै। ओ जहिया से लऽ जेबै तहिया से किछु नहि करतै एकरा। की कहलियै? नहि किछु करतै। केना बुझबै हम? केना बुझबै ने? केना बुझबै हम? बजलियै मांगो पर खूब बजलियै। हँ हाँ से हँ, इएह बात होइके चाही। अहाँ जइयौ मायके समझा बुझा कऽ, घरवाली है एकरो समझा बुझा कऽ परिवारमे रखियौ, बुझलियै? कोनो चीज जे बजै से पहिले सोचियौ विचारियौ कि हमरा मायमे गलती है कि हमरा बहूमे गलती है, तऽ सबके बातके सुनि कऽ आ तब जे परिवारके मेल से मेल मिलाप चलाउ, तबे कोनो चीज होइ छै, मेले से होइ छै। हाँ तऽ जाउ अहाँके हम जे बोली पर जे हम विदा कऽ रहल छी बेटीके। बाबू। हाँ दाइ। आब हमर घरवला मानि गेलै तऽ कथी लए तू रोकबह हमरा? हमरा रोक रहल छै गे दाइ, जे बेटी पराया धन रहै, बुझलही? आइ ने काल्हि जे बेटी के जे है जेही पर है ससुरारि, लेकिन जे है तोरा कते दिन हम अपना देहरी पर रखबो, कते दिन रखबो? आइ ने काल्हि तऽ तोरा पति घर जाही पड़तौ। कनि मनि अहिना भऽ जाइ है झगड़ा झाँटी आ मुँहा फुली, लेकिन फेर वएह पति होइ है। जो जो अपन घर जो। नहीं मन हो चल जाए के तोरा छोड़ कऽ। की करबी? अब घर वाला हमर चलि एलै तऽ की करिया? जो के जते बेटी जे ससुरारि बसे ओते ठीक रहै है का। जा जा अपन घर तू जा रहल छै। और या करैया पुरान छी केना जे जिंदगी काटि लेब। जाउ ने माँ जाउ, आब जे खुशी रहू, आब कोन तरह के हल्ला फसाद नहीं करे के चाही। नहीं जाउ जाउ और या करैया बाबू। ठीक ठीक है, मोरिया कराबै। टाइम टेबुल खाना खा लिह। हाँ खर खर है, बीपी के दवाई खाई ह। जेने हम तोहर बाप छियौ तहिना उ साउसो तोहर जे my भेलौ, आ my के जहिना जे तू मानदान कर तहिना के साउसो के मानदान करिहे, तब जाकर जे घर बसै है, नहीं तऽ घर टूट जेतौ। ठीक है बाप चलो। ओरिया का टेम्पू धरी है। देखलियै सब्सक्राइबर बाबू, देखलियै एकटा बाप के फर्ज की होइके चाही? जहिना हम मिला झुला कर चललहुँ हन, अपना बेटी के घर बसाबे के काज केलहुँ हन, तहिना अपने सब एहन काज करू। बेटी के ससुराल में कोन बात होइ है, कोन टंटा, कोन झगड़ा झाँटी, कोन मुँहा फुल्ली, तऽ जइयौ पहिले बुझियौ समझियौ आ ओहि बात के डिसीजन निकालि कऽ आ बात के ओतहि खत्म कऽ दियौ। बेटी के घर बसाबे के काम करू, उजाड़े के काम नहीं।